आइए जी आइए, हमर काकी आया है, अपने दिया दे हैं, आपको मुंह देखेगी। आइए। रे काकी। चुनालाल कते देर से हल्ला करे छलियो आय, घर से नहीं निकले छले? आइए कनी हल्का नीचा आ जाइए। हाँ बैठिए बैठिए। लोग सब कहलकै कि चुनालाल के कनिया बड़ सुंदर है, तो हम कहलिए हमहू जाके देखाबै छी। आय कते मुश्किल से तोर बियाह शादी भेलौ है। अरे लाखों में एक है गे काकी हमर कनिया, लाखों में एक। चला। गाँव घर के लोग सब उल्हन उपराग दै छै, कहै छलै एतबे टा भुटबा के केना हेतै बियाह, आँय एकरा तऽ मरद कलिया हरदी चूना लगतै, से कहै छल हमरा। से तऽ सही बात कहै छी, लेकिन सब देखी- खौकी सब हमरा चुनालाल के उल्हन दै छल हाँ। कि एकरा से कोनो छौरी नहि बियाह करतै। ताहि दुआरे देखी ना एते सुंदर लड़की से हम बियाह केलिए, लोग सब देखते मातर दांते उंगली काटती। हाँ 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 चला भगवान भगवती करते तऽ रस्ते बसते तऽ ठीक रहतै। आशीर्वाद खाली दीही काकी, अकर जिंदगी समांग रहे। देखी काकी देखी। गे दैया रे चुनालाल रे, तोहर भाग चमक गेलौ रे। रे एते सुंदर कनिया कोनो गांव घर के नहीं, गांव घर में होते केकरो बहू ने एते सुंदर है जते तोहर कनिया सुंदर हो, एकदम जेना लगे परी नाहित, आँखि कते सुंदर है रे, डोका नाहित आँखि, आ ठोर तऽ जेना बुझाय सुगा के मुँह नाहित, कते सुंदर लागे है तोहर कनिया। उहे ना काकी, खाली आशीर्वाद दे, आशीर्वाद दे हमरा कनिया के। अरे हमर आशीर्वाद हमेशा तोरा साथ हो। आह, कनिया, ये कनिया नाम की भेल? नाम की भेल? हमर काकी पूछैया नाम की भेल, नाम बता दियौ अपन। अरे भाई ई केना बाजलै? हाँ? रे तऽ घगिया छौ तोर कनिया। काकी गई फेर से पूछे दे, ए, हमरा मजाक करे थे, हमरा मजाक करे। सही बात। की कहैया काकी? काकी कहैया अहाँ के नाम की या नाम बतैयो अपन। हाँ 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 वे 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 करे तोर। अरे हमरा तऽ बुझायो तोर कनिया बौकी तऽ नहीं हौ। अबे बौकी बौकी ई नहीं भऽ सकैया, ए, ए, एते सुंदर देखे सुने में छै आ बौकी केना निकल जेतै काकी? केहन बात कर छै? कहलहुँ आ हमरा से मजाक करै छियै ना, नकल करै छियै ना? हे रे अलिया, जेना हम बाजै छियै तेना बाजू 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 अहाँ। ओ भाई हे भगवान, ई वे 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 करे है कन, यानी कि काकी जे बात कहलकै ई सत्य छै कि सच नहि छै कि? तोरी बहिनी कि समझ में नहीं आबैया। हाय ये कनिया ई के बा कहलहुँ ई एना कहिया से बजै छियै? हाय एना कहिया से बजै छियै अहाँ? हाँ रे चुनालाल, ई कनिया के कहे के मतलब हो कि बचपने से बौक छै। बचपने से बौक है? हे भगवान, हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। हम अहाँ के बात समझ गेली, हाँ, समझ गेली समझ गेली। हाँ, हाँ, हाँ। बाप रे बाप, ये काकी ये काकी ये चकरा कहबै क्या पतियतै, जकरे कहबै से हलतियतै। ये हम तऽ लुटि गेलहुँ, बर्बाद भऽ गेलहुँ। ये हम तऽ कहलियै कनिया देखे सुनै में बड़ सुंदर छै, बड़ बढ़िया छै, आ देखियौ ये आ जेना नहि सखुआ गाछ में घून धऽ ले है तहिना एकरा घून धऽ लेने है। आय चुप ले चुप ले, तुम तो बचबे नहीं करो। आय हम तो ओकरा कहेंगे, आय मौसी को गाली देंगे वो है बापा खाओ की, मौसी को गाली देंगे वो है बापा खाओ की, मौसा ने शादी कराया मौगी मिली बहू की, मौसा ने बियाह कराया कन्या मिली बहू की। तोरी बहनी बाप रे बाप, गांव घर के लोग सब सुनते तक की कहते हो? आय एक तऽ अंटा बंटा के बियाह नहि होइ छलै, आ बियाहो भेलै तऽ बौकी मौगी से भऽ गेलै। आय, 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 नहीं कर, आय, तुमको छोड़ेंगे नहीं, क्या समझती है? रे चुनालाल काकी सुन सुन हमर बात सुन ना अरे पहिले। कुछ नहीं सुनेंगे अरे हम एकरा अपनी तू के एकर कोनो कसूर नहीं है, जे कसूर है से सब एकरा बाप के है कसूर। जाते हैं एकरा नहिरा आ एकरा बाप के भौजाई सबके सबको गरिया के छोड़ जो एकरा नहिरा में एकरा बाप भाई के सबके गरिया के आ केहन लड़की से तोरा बियाह करा। देख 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 ला। अरे अरे ए कथि करै छी? अहाँ के माय बाप के त सोचे के चाही, एक त बेचारा के बियाह दान होय छै। काकी यहाँ आंगने में रहब, आई बौकिया नंग रहब बैसल। हट हट, ये नाना की करे छा? हां हां करे छा। चुप, तू तो बात में कर, तोरा बाप लंग जाय छियो आ कहबै या तो अपना बेटी के ल जाओ आ नहीं तो जते जमीन जथा है उ हमरा नाम से क दिया। एकरा दान दहेज नहीं देलको, ऊपर से बौकी हम कन्या के राखब घर में, किन्नो नहीं राखि सकै छियै। जाइ छियै कथि करै छियै? ठीक है गेला कहाँ के बाप माय के उल्हन नहीं देत। एक तो बेचारा एते शौक अरमान रखले छलक कि कोनो लड़की से बियाह दान होत त नीक रहत, देखे में सुंदर रहत। अहाँ त ओहो से छुछुंदर छी आ झूठा के करै छी। कथि भेल? कथि कहै छी? चाय पीबै? त बना के पीऊ ग ना। नहीं पीबै? हम बना के दू? अहाँ के नौकर छी हम? ओ 10 बेर चाय पिए छै भरि दिन में। बुझियो बौकी 10 मरते चाय पिए है। अरे गाड़ी नदी असल चन मारे ससुर ठक लिया रे, गाड़ी नदी असल चन मारे ससुर ठक लिया रे, जाता हूँ दूंगा उल्हन मारे मौगी बौक दिया रे, जाता हूँ दूंगा उल्हन मारे मौगी बौक दिया रे। तोरी बहिनी सोलहन्नी हमरा त ठकि लेलक, सोलहन्नी। हम सोचलहुँ कि दान दहेज नहीं देला, कम से कम लड़की नीक दैते ताकि ओकरा से जीवन व्यतीत करितौ, आ से देखा बौकी मौगी से हमरा बियाह करा देलक। आय आ जाइ छियै तऽ उल्हन उपरा खूब देबै ससुर के, की बुझैया? अरे देखा सुनी दिन में गेल छलहुँ तऽ साला के देखलहुँ लड़की के, तऽ हम लड़की के देखते मात्र एते सुंदर छलै कि मन पिघलि गेल। हाँ आ ई एकटा बात मिस कर दिए कि एक बार बोला के नहीं देखे। हाँ एको बार जो बोला के देख लेते तो पकड़ा जाता, लेकिन बोलाबे नहीं किए। हाँ ये तो वही बात हो गया जो गाछ देखने में सुंदर रहता है और जब आरा मशीन पर ले जाता है तब बीचे से खोखला रहता है, वही खोखला हमको निकल गया कन्या। हाँ तोरी बहनी पूरा सोलहनी के सोलहनी ठक लिया हमार ससुर। हाँ जाते हैं तकर बाद बेइज्जती बेइज्जती कर देंगे। रखने छलू दौनी करैया से चोरबा दिन का खाब आ ठीक चला जाय छले फोरन पर तक जादा कि पर हमरा बच के नहीं त के उठा के मर दिया हमर पगलिए ले बाबा के आप छू तक के कान आप के हम छवा देलू तो फेन कसिया आ चक्कर ला के हम ये चाबी तक नहीं आयल दौनी करैया गई छला खान आ से नहीं आयल हम दौनी करैया अकरो बात के नहीं फेन हम एकरा अपने बिगड़लू हम फेन कसिया चोरबा के बाप रे बाप कना खींच के लगल। ससुर जी, आ ससुर जी की भेल नमहानियो? की भेल नहीं की हेतै से पहले पूछू। बात को छोटियाबै छियै हमरा। आपको तो गैर में बांस कऽ देंगे हम अखन के। हम की करू से हमरा बांस कऽ देबै गैर में? क्या कर दिए हैं? औकी बौकी बेटी से हमको शादी कर दिए हैं और पूछते हैं क्या कर दिए हैं? बात करते हैं आपको मौसा करवाया तो पहले हमको मालूम मौसा का बोले था मौसा का तो हम बाद में फर जाएंगे, पहले ये आप अब ये हमारा नाम है अब नहीं तो मार देंगे जब जब है काजी छोड़े या छोड़ के बात कर ले है क्या आप मौसा का कोने चलिए हमर बेटी बाप किया कोना की नहीं कोना से नहीं हां जगह पीछे पड़े छिए। मौसा का हम कुछ नहीं जानते हैं, हम सब जानते हैं ये आपको। अब हमार गलती कथी है? अरे आप हमको क्यों नहीं कहे एकांतों में ले जाके कि हमारा बेटी बहू खाए? आपको हम क्या कहेंगे? आपको मौसा के बोले थे। नहीं मौसा पर मत जाइए, हम आपसे बात करने के लिए आए हैं। आप बात आपने कौन नंबा है? नंगरा है बेटी है अब बनता है तो कौन सुंदर है? हम भाले बनता है, हम भाले नंगरा है, उससे मतलब कोनो नहीं है। आपको बेटी बहू खाए तो बहू खाए, आपसे सुंदर है हमको बेटी बहू है तो बाप के अलुआ सुंदरता का धोए के चाटे। जब बजबे नहीं करेगा तो हम उसको क्या रख के? सब चीज बजता है, इशारा से सब काम करता है। एक बात कान खोल के सुन लीजिए, आपको बेटी का नहीं रखेंगे, आपको बेटी का छोड़ देंगे हम। खेल मियाँ के टोपी है से छोड़ दीजिएगा। अरे अरे छोड़ेंगे नहीं तो हाँ, एक का साथ पर आपको बेटी का रखेंगे। हाँ। आपको जितना जमीन जथा है सब हमारा नाम से कर दीजिए। बाप का हुआ देंगे जमीन, एक एक दिए है से अति है फोकट में दिए है। तो नहीं दीजिएगा? नहीं नहीं देंगे। नहीं दीजिएगा? एको धूल नहीं देंगे। तो ठीक है ठीक है, अब हम जो करेंगे करेंगे अपना मन मर्जी। अब हम अपना मन मर्जी करेंगे। अब जाइए, बेटी को हम जाइए, छोड़ देंगे, अब नहीं रखेंगे आपको बेटी को। क्या समझ लिया है? बाप का हुआ नहीं रखिएगा, अब देखिएगा कैसे नहीं रखते हैं। नहीं हम पांग देंगे तो फेल का है। अरे पांग दिया चाहे जो करिए, करना होगा तो कर लीजिएगा, आप जो करना होगा। हम जाते हैं, अब बात रह गया मौसा के, मौसा नंग जाते हैं, हम मौसा का एक सा बात कहेंगे यार, एक सा बात। ज्यादा बुझ रहा है खेल में आकर टोपी है से हम आकर हम जमीन दे अथी दे तब रखेगा। ज्यादा बुझ रहा है पहुने भाई देखे नहीं अपने कौन सुंदर है से चाहता है हमरा हीरोइन मिले एकदम साथी वाला। हे सुंदर नारी, सुनू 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 ये नारी, हमरा आशीर्वाद से एहि बेर जरूर हैत अहाँके पारी। हाँ हाँ हाँ। अरे हर साल अहाँ सीमन दियाबै छलियै तऽ पारा बच्चा होइ छल ने अहाँके महींस के, हमर भूभूत लगलियै हन, एहि बेर जरूर अहाँके हैत पारी। हाँ हाँ हाँ, अपना आशीर्वाद से दोसर के दहक पारी आ हमरा खुट्टा पर दऽ देला बौकी नारी। हाँ। बौकी नारी? हाँ। अरे ओ तऽ बौकी छेबे छलै। बौकी छेबे छलै? हाँ। यानी कि तोरा पता छला पहले से? अरे केना नहीं पता रहते। अरे तोरी बहिनी, अरे हो जब तोरा पता छला मौसा तब किया तू हमरा बौकी से मौगी से बियाह करा देला? तऽ बौकी से नहीं कराइयो तऽ सोच से करा दियो। हाँ? तू अपने छी बंठा, तऽ बंठा के केहन लड़की मिलते सोच। ओ तऽ बुझी तोरा शुक्र हो जे मौसा तोरा बियाह करा देलको केना केना कऽ के, नहीं तऽ सरवा तोरा हरदी चुना लगती को, हरदी चुना लगे से तऽ नीक न हो जे बौकी से बियाह करा देलियौ। है तऽ बौकी बौकी के हम कब तक झेलैत रहबै? ओकरा कब आम तऽ बचतै इमली, है ओकरा कब तक हम झेलबै? की हका मौसा? अरे आब जे है जकरा से बियाह भेलो अब ओकरे जीवन साथ गुजार। है केना गुजार लियो ओकरा साथे जीवन? है एक तऽ दान दहेज नहि देलक, ऊपर से बौकी मौगी से बियाह करा देलक तू। है तऽ तू हमरा की कहै छै? हैं हमरा तऽ बियाह शादी करबावे के रहे, बियाह शादी करबा दै छियै, ई बात हमरा के तू अपना ससुर के जाके न कह। है ससुर के गेल चलिए कहै ले, ओकरा तऽ झट्टा के टाल पर खोम उठा उठा बजार ली। यानी तू ससुराइरो पहुंच गेलही? तो चलिए नहीं बुझी रे कपर जरुआ। हैं केना केना कऽ के बियाह के लिए पेंग मारै छै, केना केना के चलै छै, बियाह शादी नहि चला करा दिलो तऽ ससुराइरो में जाके तू घिनवा घिट कऽ देली। नहीं करबै नहीं ससुराल में जाके। तू यहाँ का मौसा ओए बौकी मौगी के लोग हम कते दिन काटिए कते दिन। तू यहाँ का ना गाँव घर के लोग सब सुने यार हमरा सब उलहन उपराग देत। तू यहाँ का रे तो मुंह से ना बौक छै, सुंदरता में कोनो कमी छै? है सुंदर से तोर हो जाए। आइ हो शीशो के गाछ देखे जा कते सुंदर देखे में लागे छै, आ तोर में खोखला निकल जाय छै। ओइ लकड़ी के कोनो काज होय छै? तू यहाँ का से तऽ नहीं होय छै, लेकिन आब जे भेलै से भेलै, भगवान के इहे मर्जी छलै, जे किस्मत में छलौ से भेलौ, आब ओकरे लऽ के जीवन यापन कर। ओ यानी कि तू कुछ नहीं कह सके जा? हम कथी करबू? एक नंबर के खेला छिनरा छा तू। जा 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 हे हर हमेशा तू उल्टा पुल्टा करत रह जा काज सबके। उल्टा पुल्टा काज भलाई के जमाने नहीं है। मौगी छड़ी में लागल रहैया हर हमेशा फोन पर। ए नारी अहाँ के हैत सुंदर पारी बात करैत रहता। उल्टा पुल्टा नीक नहीं तो हर हरी बजर गिरतो। देख देख हेता त या गाछ के ठाई आम वाला इहे सब चक्कर में ककरो बियाह नहीं कराबै छी। हैं चार चार गो मसमात रार पड़ल है आ हमरा कते दिन से खुशामद करे, इहे सब चक्कर में अगुआ नहीं पड़ी बनी। हां तू सब अगुआ के मिल के टकुआ घोपेला। ए दोगला कुटना छ तू, एक नंबर के दोगला कुटना। बियाह नहीं छ, बियाह करा देता ई दोगला कुटना भ गेलियै। भेलक नहीं जा रहा है मौसा, इसका परिणाम आप भुगतिएगा। भाई जो आप भुगतिएगा, हम जा रहे हैं सरवा कहीं के। हैं देखियो तो यहाँ से एक तो बियाह शादी नहीं होइ छला, केना केना कऽ के झाँपि तोपि के केना के बियाह करा देली, बंठा के बियाह करा देली, ऊपर से हमरे आबे है टकुआ घोपेला। इहे चलते लोग कहे के जीव जी, लेकिन अगुआ कभी नहीं बनी, केकरो बियाह शादी नहीं कराबी। निकाल ये ले जा, चल निकल जाओ हमरा घर से, चल अपना बाप के देहरी पर आई है, ओतै जिंदगी अपन बिताई है। तोरी बहिनी ए ये कपार है ईटा उठा कपार है रे देबो कपार। तोरी बहिनी तोरा से बियाह केलो कहलु नीक जकाँ हमर जिंदगी कटत, औ के बौकी हमरा कपार में सटि गेलै आ तोरा हम अपना घर में राखबौ। हे रे रे हे रे बजबे बजबे हे रे ई टालो के कपार फोड़ देबो तोरा, नहीं तो निकल जो आपस में, निकल जो तोरा बापो नंग गेलियो, हम अपना मौसो लग गेलिए, दुनू में से कोई नहीं रिक्स ले है कन की केना हेतै। ताहि दुआरे हौ कोई नहीं रिक्स लेलकै तऽ हमहूँ रिक्स लेबै। चल निकाल हमरा, निकाल के निकाल। निकाली यही है, यही है, निकाल चल निकाल तब नहीं ये घर में नहीं कर देबो, चल निकल जो भागला कि नहीं। ईटा लोग के कपार हम फाड़ दे के पूछे छ गेल साला के जान के जपा औकी बौकी हमरा कपार में बैठ गेल छ। हैं बुझक त गांव समाज के लोग सब बाप रे बाप बुझल हेतै त की कहैत हेतै। हाय की कहैत हेतै, उ त उहे वाला बात भ गेलै, मुंह कान सुन या चल छुछुनरी। हाय तोरी बहिनी देखे सुने में नहीं लागे है ई बौकी है, लेकिन बाजे है तकर बाद पता चले है बौकी है। हाय जो जो भाई जान के जपाल तक कम से कम गया लता से बौक बता। हाय अब हम अपने से बियाह करबे नीक। बाहर निकलू ना। अहाँ हमरा त किया बजा के लऽ एलहुँ? लोग सब देखते त की कहते कि शादी राम घर जोड़े जी ई गाछी में मौगी के लके की कर रहल है। माने अभी लोग सब देखते त कहते शादी राम घर जोड़ा जी की कर रहल है। आ जे दिना इष्ट लड़बै छलै हमरा जरे तै दिना नहीं देखै छलै लोग सब। बजर खसल तोरा कोर फुटवा नहीं तर हमर बियाह भेल तो हम तू छोटा छोटी करा के हमरा ले अइले। हां पता तोहर वाला बच्चा हमरा पेट में है। हां हमर वाला बच्चा तोरा पेट में? हां। अरे तोरी बहिनी केना भ गेलै? हम कुछो नहीं सुनै छी, तू हमरा से बियाह कराब। जा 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 बियाह केना करबी? हम व्यवस्थित आदमी छी एखन, केना बियाह हम कऽ सकै छियै? हमरा गाँव में नाम चले है कन कि शादी राम घर जोड़े जी है कन, लोग के शादी लगाबै छियै, सारी शादी तोड़े छियै। तऽ केना हम बियाह कऽ लियै तोरा से? तो तू शादी लगबै छै शादी जोड़े छै, हमर की होतै? हम कहाँ जाउ मुँह काला करा के? से बात तू ठीके कहै छी, से बात तू ठीके कहै छी। हाँ हाँ सारू के हमर बेटा है कन एकटा चूना लाल, ओकरा दिल पर लागल है छुरी, ओकरा बौकी मिलल है कुड़ी, ओकरा हम ओकरे से बियाह करा दै छियो। ओकरा से अहाँ बियाह करा दी तो हमरा रखतै? अरे हगले गारे उ रखतै। अरे मर्दावा आई बच्चा के की होतै? अरे बच्चा के की होतै? जकरा से बियाह होतै उ बच्चा के उ पालतै पोसतै। माने कि बच्चा तोहर पोसतै उ? हाँ एकरे ना कहै छै कलयुग। आइ काल्हि के एकटा कहावत छै कि पूजा से पहले प्रसादी बटाता आ केहू के माल केहू खा जाता। एगो कहावत छै किस्मत में घसल छौ रोड़ा त बाप के जलुआ खेबे बड़न पकौड़ा, से है हमर हाल है। एगो बियाहो केलहुँ उहो कनिया हमरा बौकी टकरा गेल, ओकरो मारि पीट के बेला देलियै। चललहुँ दोसरा बियाह करी तऽ गाँव घर के लोक सबके सबके कहलियै, हाथ गोर पकड़लियै, कहलियै हौ भाई साहब हमरा बियाह करा दे, हमरा बियाह करा दे। लोक सब कहलकै कि रौ तोरा लेल लड़की कतहु पड़ल छै जे तोरा बियाह करा दियौ। लोक सब हमर बात के टारि देलकै। अब की करियै हमहूँ? हैया भैंसी चरा रहल छी, 12 दिन के बाद नहि रहै छी बौआ, की करू? केकरा कहियै के पतियेतै, जकरे कहबै सएह लतियेतै। अब हमरा किस्मत में लिखले नहि छै बियाह तऽ हम की कऽ सकै छियै? रे बौआ तू केतबो केकरो कुछो कभी ना तऽ कोई ने तोरा साथ देतौ, आखिर तोहर मौसे तोरा साथ देतौ। फेर फेर तू एला तोरा हम जखने जखने हम देखै छी तखने हमरा पारा गरम भऽ जाइया, तू हमरा नजर से दूर चलि जा। रे तू हमर अपन आदमी छी, हम तोरे भलाई के लेल एलियो हन तोरा लगन। तू हमरा लेल की भलाई सोचबा? एक बार तऽ हमरा बौकी से बियाह करा देला, अब की चाहे चाक नेंगरी से बियाह करा देबा? नेंगरी से कहीं थोड़ी करा दियो, लड़की कोनो देखे सुने में खराब छलै कन, कते सुंदर छलै, इहे ने कि ओकर गला नहीं फूटल छलै कन, बौक छलै नहीं बात। तऽ उहे ने प्रॉब्लम भेलै बात। अगर गला फूटल रहते तो ओकरा रखतियै ना, जे नहीं गला से आवाज फ्रेश बाजै छलै तें हम ओकरा बेला देलियै ना। ठीक है तू अभी तक तू गरमाले छी हमरा? गरमायल नहीं रहबै, तू तऽ हमरा नजर से दूर चलि जा मौसा। अरे तोरा देखते देखने छलियो तोरा लेल, ताहि दुआरे हम आयल छलियो। लड़की देखने छला? हां मौसा तऽ बैसा ना, बैसा ना। देखी देखी आप केना ने कभी, आप केना ने कभी बैसेला। मौसा कहलिया कि के चला ना घरे पर चलता, पनीर मांगेतियै, पनीर मटर रहते बढ़िया जकाँ। नहीं नहीं हमरा घर पर जाय के लेल समय नहीं छौ हमरा पास, बुझली? जा जा रे तोरा से तऽ महिषो ने एकटा सम्हरै हौ कन। नहीं मौसा तऽ बहू केना सम्हरतौ? सम्हरतै ने, सम्हारि लेबै, ओकरा सम्हारे के की जरूरी छै? चल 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 चढ़तै, तू छोड़ दही ने एकरा चढ़तै। मौसा तू आगे बात चढ़, तू आगे बात बाज। हां हां जा जा दे जो जो रेख गन तू पहिले पहिले छोड़ रेख दे, छोड़ दे। छोड़ दा छोड़ दे, मौसा, तू छोड़। हमरा की कहै छला कहाँ कहाँ कहलियो। लड़की तऽ कहै छला हाँ, हाँ। हाँ बाजा बाजा एकटा लड़की है कन हाँ ई बजबो करे है, गेबो करे है, नचबो करे है, चलबो करे है। से बात छै। हाँ, एक नंबर लड़की है कन। जाय हो मौसा, जाय हो, जाय हो, जाय हो। एहे मौसा हमरा बियाह करा दे, बियाह करा दे। जनैते खरकट्टल गानि वाला आदमी पानि के तलाश में रहै छै, तनैते हम बहू के तलाश में छी बेलल्ला भेल। मौसा अब तू यहाँ छ जे हमर जिंदगी झंड से बचा सकै छ, बचा ले मौसा। बुझही कि बौआ तोहर बियाह भऽ गेलौ। बियाह भऽ गेलै? हाँ। जाय हो, जाय हो, जाय हो मौसा, जाय हो, जाय हो मौसा। हाँ। कहिया करा देबह तब? कहाँ? अरे कहिया करा देबो, आइ करा देबो, और कहिया करा देबो? कहलिया कि हाँ। लड़की तंदुरुस्त है ना? अरे एकदम तंदुरुस्त लड़की है कन, ओहिमे कोनो दिक्कत नहीं है। कोनो नहीं ने दिक्कत है? ना। देखला मौसा, तीनटा चीज सही रहबाक चाही, मुंह, आँख और कान, ये तीनों तंदुरुस्त रहते तब बुझा के हम झेले ला तैयार छी। तीनेटा चीज ना? हाँ। आरो कोनो फॉल्ट नहीं ना? अरे कोनो फॉल्ट नहीं, कनी मनी रहबो करते त चलते। तब से याद रखिया। हाँ। बौआ, मुंह से मतलब बोले वाली चाहिए, आँख से देखे वाली चाहिए, कान से सुने वाली सुने वाली चाहिए। चाहिए। आ हाँ। तेसर चौथा कोनो पचमा रहते, कोनो फॉल्ट कोई दिक्कत नहीं। कोनो दिक्कत नहीं। आय हो पिलुआ वाला बैगन लोग खाए कि नहीं? हाँ। जते दूर पिलुआ लागल रहे ओते दूर खोद दे आ बैगन के तरकारी बना के खा ले। हाँ, खा ले कि नहीं? से त खा आ ले। कनी मनी फॉल्टे रहते त हम झेल लेबै अपन। त ठीक की? हो, तोरा हम आइ के आइ बियाह करा दै छियौ। अरे घर में खुला हुआ भोका बंद कर दिया, बंद कर दिया, मैंने एक लड़की पसंद कर दी हुआ। होय बल्ले बल्ले, होय सवा सवा, होय बल्ले बल्ले, होय सवा सवा, होय बल्ले बल्ले, होय सवा सवा, होय बल्ले बल्ले, बल्ले होय। बल्ले करै छै रे। ओ काकी, हाँ। काकी गोर लगता है, गोर लगता है, खुश आशीर्वाद रह। दीजिए। अरे आशीर्वाद कोन बात के खुशी छै? अरे काकी, अरे आप लोग तो देखबे किए, एक बार बियाह किया, पहला बियाह, हाँ, हाँ। वो तो निकल गया बौकी। हाँ, वो तो बौकी छले। हाँ, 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 करै पे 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 बाजे छलिए। हाँ, हाँ, हाँ। अब देखिए काकी, अब दूसरा बियाह किए हैं, एकदम सुशील सा, एकदम चंचल, एकदम ब्यूटीफुल हमको कन्या आ गया है। दूसरा बियाह क लेली? हाँ। आइरो, एतऽ तऽ सोझ साझ के बियाह शादी ने होय है, आ तोरा कतऽ से लड़की मिल जाए रंग बिरंग के रो? क्या बात करती हो काकी, क्या बात करती हो। अरे धन मेरा मौसा, जब मौसा का आशीर्वाद रहेगा ना तो याद तारीख हमारा मौसा एको गो लड़की का कमी नहीं होने दे। ओ त मौसा हाँ। तोहर लड़की के व्यापारी करे हाँ? अरे छोरी मौगी का व्यापारी नहीं करता है, ता? उसका नाम है शादी राम घरजोरा जी। ओ। अरे ढिरी पेठी और फुल्ली कन्ही कोतर सबका बियाह कराता है हमारा मौसा। सबके बियाह करवा दे। हाँ। बुझी तोहर मौसा के तो बढ़िया बिजनेस हो रे। एकदम कखनो नहीं हमको अथी नहीं अभाव नहीं होने देगा छोरी मौगी के। ए? हाँ। तब तो ठीक छौ। कहलियो कनिया के नहीं देखेबे? कनिया के? हाँ। अरे दिखाते हैं ना, दिखाते हैं। आप देखिएगा आँख फाड़ फाड़ के, फाड़ फाड़ के, फाड़ फाड़ के। ए जी कहाँ है जी, आइए तो घर से बाहर। ई बात तू ओहो दिन बोलले छली, ए जी घर से बाहर आइए तो। अरे क्या बात बोलती है, वो दिन का बात बिसर जाइए काकी। अरे मेरा कन्या है ब्यूटीफुल। हाँ। कहलियो कि मुंह उघाड़ के देखा ना। अरे दिखा दीजिए कनी मुंह उघाड़ के, मुंह उघाड़ के दिखा दीजिए टाटन। दिखाइए तो कनी बैठ के दिखाइए। कनी कनिया मुंह उघाड़ू तो। हटिए, या देखिए। अरे मुंह झाँप लेते हैं आप, क्या बात है। कितने सुंदर छौ रे। बुझी तोहर तो भाग तेज हौ, जे तोरा सुंदर सुंदर लड़की तोरा करम में लिखल हो, लेकिन भोग एको से नहीं होई हो। अरे होगा ना, अरे देखते हैं इसका आंख कनी धसा धसा है, लट गया है, रोगिया है, इसको हम दूध पिलाएंगे भैंसी के, एकदम बम्फर कर देंगे इसको। बम्फर कर दिए। हाँ। काली कनिया, ये कनिया क्या बात बोलती है, बोलिए। कौन गांव नहीं रह भेल? लछत्तरपुर। लछत्तरपुर। हाँ ये कनिया तो ठीक हो रे। देखा ना। हाँ देखिए सुनिए, इधर वो काकी है, हमारा आवाज सुना ना, सुना। हाँ। और उधर कौन है? ये एगो मौगी है। मौगी है, देखिए। अरे तोहर कनिया हमरा मौगी कहै हो? अरे अभी नहीं नहीं चिन्हा है, अभी तो नया नया अबे किया है, इसीलिए कह दिया है मौगी। देखिए हम सिखा देते हैं, सिखा। मेरा काकी है, अपने दियाद है। अच्छा। हाँ खुशी रहो, खुशी रहो। हम तो कहै छी कि हे भगवान एनाही दुनू पर रानी के जोड़ी बनैले रह ई बेचारा के भोग विलास होय ओहो कनिया से। आ देखिए देखिए, खाली आशीर्वाद दीजिए काकी, आशीर्वाद दीजिए। अरे क्या बात कहती है काकी। अरे अरे चुनालाल आप लोग तो बउआ। तानो मारता होगा कि बियाह करता है ये भोजे भात नहीं करता है। सुन ना, आ, क्या कर- कहलियौ पहिला बियाह कैले त उ त बौकी कनिया छल। हाँ। त भोज भात हम नहीं खैलो। अच्छा। कम से कम इहो कनिया कैले है त भोज भात खिया। अरे आय, क्या बात मन करती में है? हमरा ललसा लागल है कि चुना लाल के बियाह के भोज खैती रह। कहिया मर हेर जाब कोनो ठीक है, बूढ़ ठेर भेली आय, दूगो चौ टूट गेल है, सोचे छी कि से इहो अरे कनिया- काकी हम बुझते थे यही बात कहोगे। अरे भोज भात का टेंशन काहे लेते हो काकी तुम? आय? कहिया खिलाइए? अरे क्या खाओगे? रेस्टोरेंट में ले जाएंगे, मतलब बड़का होटल में ले जाएंगे। रेस्टोरेंट? रेस्टोरेंट नहीं, आय? बड़का होटल में ले जाएंगे आपको। बड़का होटल में? हाँ। अरे पनीर देखैया कोफ्ता कि- खिलाएंगे, पनीर चिली खिलाएंगे, पनीर तंदूरी रोटी कोफ्ता। खाओ, तंदूरी रोटी। तंदूरी रोटी नहीं कहियो खैले छी बौआ रे। अरे एकदम तीर तीर के खाना होता है उसको। दांत कहाँ आइले तिर तिर के खैबे? बुझी रे कनिया के उल्टी होय हो रे। क्या हो गया कुछो काकी? खिला पिला देले छलियै राति में की? पता नहीं, अखन तो कुछो खिलेबे नहीं किए हैं हम। नहीं खिलेली है? आ, फिर भी उल्टी कर रहा है। अच्छा ठीक छै, हम पूछै छियै। नहीं, जाके देखिए, कनिया पूछिए। की भेल? मन पचपचाइए। पचाई है? आरो केना केना मन करैया? माथा में चक्कर अबैया। माथा में चक्कर होइया? आरो खट्टा मीठा खाए के मन करे। खट्टा मीठा खाए के मन करैया? ई त ऊ महिला के लक्षण रहे है जे महिला के पेट में धिया पुता रहे है। हैं कनिया? हाँ। आइए, अहाँ के पेट में धिया पुता या? हाँ माय, हमरा पेट में 3 महीना के बच्चा। 3 महीना के? की भेलै काकी गई? रे हमरा की हैत? आय जते है ढेरा ढेरी बौका बौकी तोरे कपार में बथाल हो। मरवाई की बात बाजि रहल छ तू? रे की बात बाजि रहल छियो? तोहर मौगी के 3 महीना के पेट में धिया पुता हो। रो भाई, हमरा बहू के 3 महीना के धिया पुता है पेट में। हाँ। अरे तोरी बहनी, आय बुझक पूछे बेटा। आय आय क्या सुनते हैं आप? क्या सुनते हैं? आपका पेट में धिया पुता है? हाँ। हाँ। अरे भाई, जब धिया पुता था तो हमसे क्यों शादी किए? किया हिनका मौसा नहीं कहल कनी बात? यानी कि मौसो के ही बात पता छै? हाँ, हिनका मौसा के पता छै जे हमरा 3 महीना के बच्चा है पेट में। अरे तोरी बहनी, जब मौसा का पता था तो क्यों नहीं हमको बताया? आई तो मतलब जान बुझ के हमरा से बदला लेना चाहता है। आय, इसीलिए ढीली पेटी मौगी हमरा कपार में साट दिया। आय मौसा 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 मौसा। अरे तोरी के, अरे सरवा तोरा की भ गेलो रे? तू लाठी आय रुक जा, ठाड़ रह, ठाड़ रह, आय यक्के पांच में आ। अरे बाप रे, ई सरवा की पगला गेलै हन बुझाय, कुत्ता काटल के पागल कुत्ता। जते छाटी माटी ढेरी पेटी बौकी सब हमरे कपार में तोरा साथ के होया। बाप रे बाप, ई my दे सरवा लाठी लऽ के दौड़ रहल है। आय ई सार के कथी बिगाड़लिए भलाई के? ठाड़ रह तोरी भाई, कह जा रुक जाला मौसा, भलाई के जमाने ने रुक जाला कह छी। सरवा कहीं के। ए ए ए ए बाप रे बाप, तोरी भाई, तोरा आब की करियौ? तोरा तऽ कहने छलियौ ना कोनो नीक लड़की से हमरा बियाह कराब। पहिला बेर तऽ करा देला बौकी से, आ दोसरा बेर करेबो केला तऽ उ पेटी मौगी ढेरी से। तू की चाहै छह? केकरो जन्मायल धिया पुता हमरा जे बाप पापा पापा कहतै नीक बात हेतै? रे सरवा भलाई के जमाने नहीं, हम तो सोचलियो कि कत छोट कथी के छ तू, विकलांग छ, बियाह शादी करवा दै छो के नहीं तो झापोत के। तोरी बहिनी एको बेर बात तऽ सोझे छोटी जाय देबा, छोटिए दाबि देबा। नहीं तो चला हमरा घर पर चला, उ ढीरी मौगी हमरा घर पर धरनिया खसे नहीं है। आय केकर बहू है नहीं है कन, केकर वाला धिया पुता ओकरा मौगी के पेट में है से चला अखन प्रवासा कराबा। चला ठीक है, चलै छी चलै छी। हाँ चला चला जल्दी, नहीं तो ये हाँ हुरा चल चल नहीं तो जल्दी चला जल्दी चलै छी जल्दी चल। अभी तक मेरा पति देव जी नहीं आया है, मौसा मौसा करते हुए कहाँ चला गया वो? है केहन छी, लाज लिहाज नहीं भेल? आय दोसर के ढीर पर सोचले कि ई छड़ा के माथा पर जाके बोझ बनबै। आय हमर जात के जिंदगी बर्बाद कर देली अहाँ। बोले काकी आप चिंता नहीं कीजिए, उनका मौसा के आने दीजिए, अभी कभी सारा कहानी खत्म कर देंगे। अरे कहानी की खत्म करब, ई सब हमरा मार मार के खत्म कर दे। सौसे चौरी में घूमे लक हम 10-15 लाख सोचे फाड़ देबा खैता हम, फाड़ देबा गाड़ के सरकार बा खैता के बुझै छ। चला चला एकर से के है कन आ केकर वाला धिया पुता एका पेट में है कन जकरा से पुरवा। अरे भगला हम केना पूछबै, बहु तोहर हो त तू ना पूछबी कि हम पूछबै? है हम पूछला के ये बियाह तू ना करेला हो। अरे बियाह अगुआ तू छ ना, तू ना पूछबा। हां अगुआ छियै त की भेलै, बहु तोहर हो ना तू जाके पूछी के का ढीर पेट है के ओकर से है। हां हम जाके पूछिए, तू नहीं पूछ सकै छ, तू पर चला के मार देबा सुजे। हम क्या पूछबै, तू जा जल्दी सन पुरवा से। अरे चुप आप लोग, हम बताते हैं यही मेरा पति है। अरे तोरी बहनी यानी कि मौसा से है आपका। आप जानना चाहते हैं पेट में बच्चा किसका वाला है? किसका? इसी का बच्चा है पेट में। तोरी भाई बुझा कहो। अरे तोरी के बुझा है। अरे कहां निकले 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 से नंबर का गुंडा निकल गया मौसा, से नंबर का गुंडा निकल भाग निकाला भाग दे सरवा जा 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 जा। अरे तोरी अरे आप निकल निकल ओ खेल रहा छिला कहां के निकल। आप क्या बोले थे हमको कि सारे बात बता देंगे, बताए नहीं, इतना हल्ला चिल्ला रहे और मुंह छुपा के घर में भाग जा रहे हो पागल कुत्ता। मुंह छिपाला से हो कथी करू हम? एकटा बहु हमरा पहले से घर पर छल, अहाँ फालतू में हमरा छली, तब की करते हम सोचिए कि एकरा कपार पर धो दै छियै। अरे तोरी के मतलब जते छाती माटी रहते सब हमरा कपार में सटबा नहीं त की अपने सोझ छा जे सोझ मिलतौ। अरे भाई हम नहीं छियै सोता एक मतलब की हो, हम फाटलो ढोल के सिया के हम बजाओ। हाय नहीं आप ऐसा नहीं होगा, आप इसको रखना पड़ेगा। तुम रखोगे कि नहीं बताओ? सही बात बताओ, रखोगे कि नहीं? बात है, माला या खरीदे देते। प्यार करने में मन लगती है, खर्चा जोड़ने में गांठ फटती तुम्हारा साला बेटा। हाय मौसा माला फिर तोर मौसी जे आत्महत्या क लेतौ। अरे आत्महत्या करे चाहे जे करे, लेकिन तोरा से बियाह एकरा साथे आप करिए। जा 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 ई कोन बात भ गेलै? माला पे जा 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 हाय माला तोरी बहिनी चला बियाह भ गेलै, बियाह भ गेलै। ल जा ल जा एगो मौसी घर पर है ना, हम इसको अपना घर लेकर के जाएंगे। नहीं जाएगा ये, चलो ए मौसी एकरा छोड़ना नहीं है, लेके जाइए। तोरी बाप रे बाप बुझापा। बौआ चुनालाल कहलियो कि चाय बनेबा कनी। बरोबर यह डंटा ल के तोरा तू यहाँ एगो आसू छे, तू यहाँ आसू छे साला के नहीं त दुनू बार बियाह कलो, दुनू बार आबि के तू हाँ तू यहाँ भंग ठेला। हाय पहिला बार एला त पहिला बार हमर बौकी बहु निकलि गेल, दोसरा बार एला त दोसरा बार में ढेरी मौगी निकलि गेल। हाय पेट ढीर लऽ के आयल छलै आ हमरा कपार में सटि गेल। हाय बुझा द। और अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर की देखै छियै? हाय ई ढीरी पेटी मौगी सब हमरा कपार में सटै ताहि दुआरे हँसी लागैया अहाँ सबके। हाय हँसी लागै है यौ। यौ सरकार अहूँ सबके कहै छी कतौ जे शादी बियाह करब तऽ देख सुनि के करब, ई नहि कि हमरे जकाँ अहूँ सब फँसि जायब।